जब अहाँ टिकटॉक आईडी लॉग आउट करै छै तऽ अहाँके ध्यान नहि रहै छै कि अहाँके टिकटॉक आईडी के ईमेल पासवर्ड की छै। टिकटॉक के सबसे इम्पोर्टेंट चीज है ओकर ईमेल और ओकर पासवर्ड। टिकटॉक आईडी में बस एगो सेटिंग ऑन करू, अहाँके ईमेल और पासवर्ड कभी भी अहाँ नहि बिसरबै। टिकटॉक सेव करके रखै छै। टिकटॉक प्रोफाइल पर आके ऊपरी 3 डॉट पर क्लिक करब, सेटिंग पर क्लिक करबै, सिक्योरिटी पर क्लिक करबै। साथ ही सब नीचा देख रहल छी सेव लॉगिन इन्फो। जब तक अहाँके ई सेटिंग ऑफ रहतै तब तक अहाँके टिकटॉक आईडी के ईमेल और पासवर्ड सेव नहीं रहतै और ओहि के कारण से अहाँ ईमेल पासवर्ड बिसरि भी सकै छी। टिकटॉक आईडी के ईमेल पासवर्ड यदि बिसरऽ नहीं चाहै छी, याद राखऽ चाहै छी तऽ साथ ही सब ई सेटिंग एना के ऑन कर दू। जब भी अहाँ टिकटॉक आईडी लॉगिन करबै तऽ अहाँके ईमेल और पासवर्ड सेव भऽ के ओहि चलि अतै और अहाँके दोबारा से एंट्री नहीं करऽ पड़तै। ईमेल और पासवर्ड ऑटोमेटिक टिकटॉक ऐप्स अहाँके ईमेल और पासवर्ड अहाँके एंट्री करके देतै। तऽ ई सेटिंग बहुत इम्पोर्टेंट छै। साथ ही सब ई सेटिंग के ऑन कर लेब और वीडियो हेल्प लागल होत तऽ सब साथी सब एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देब। Thank you so much.